नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। डोल्पाक ठुलीभेरी नगरपालिका 9 में जीप दुर्घटना, 10 गोटे के मृत्यु। विराटनगर में बस से मोटरसाइकिल के ठक्कर, 1 गोटे के जान गेल। आइ धनतेरस, धनवंतरी, कुबेर आ यमराजक पूजा कयल जा रहल। सोना चानी तथा भाड़ा बर्तन सेहो किनबाक परंपरा। सब प्रदेश में प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल स्थापना करबाक राज्य मंत्री यादव के प्रतिबद्धता। श्रीमान मलेशिया में दोसर विवाह के लिए 15 वर्ष के बाद थाहा पौला के बाद सिराहा के एकटा महिला समस्या में वार्ड अध्यक्ष नागरिकता के लेल सिफारिश नहीं केलक। आ बजट अभाव के कारण तोकल गेल समय में निर्माण कार्य संपन्न कर नहीं सकल नेपाल निर्माण व्यवसायी महासंघक स्पष्टीकरण। आप समाचार विस्तार से। डोल्पाक ठुलीभेरी नगरपालिका 9 में जीप दुर्घटना में पड़ि कऽ 10 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में और 2 गोटे घायल भेल बताओल गेल अछि। प्रहरी प्रवक्ता एसएसपी उत्तम सुवेदी के अनुसार डोल्पाक दुनई से सुपानी जा रहल वे 1 ज 16 10 नंबर के डोल्पाक ठुलीभेरी 9 स्थित भेरी नदी में खसल बताओल गेल अछि। जीप काला गौड़ा से 600 मीटर आगा दुर्घटना में पड़ल बताओल गेल अछि। मृतक में से 7 गोटे पुरुष आ 3 गोटे महिला रहल समेत पुलिस जनौलक अछि। विराटनगर के मोनाल पथ में आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ 1 गोटे के मृत्यु भेल अछि। विराटनगर बस पार्क दिस से जा रहल ना 5 ख 45 13 नंबर के बस ठक्कर देला से को 10 प 62 59 नंबर के मोटरसाइकिल के चालक विराटनगर महानगरपालिका 5 के 38 वर्षक मनोज कुमार मोदी के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल मोदी के इलाजक लेल अस्पताल ल जाइत काल मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। बस आ चालक सिरहा घर भेल 29 वर्षक दीपेंद्र कुमार शाह के पुलिस नियंत्रण में लेलक अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत नवलपरासी के गैराकोट नगरपालिका 1 थुमसी में आइ भिनसर रोकि कऽ राखल गेल ट्रक में बस ठोकरेला सँ 11 गोटे घायल भेल छनि। घायल में से 2 गोटे के अवस्था चिंताजनक रहल अछि। नारायणगढ़ से भैरवा जा रहल लू 2 ख 379 नंबर के रोकि कऽ राखल ट्रक में काठमांडू से भैरवा जा रहल लू 1 ख 81 13 नंबर के बस ठोकरेला सँ बस में रहल 11 गोटे घायल भेल छलनि। घायल में से नवलपरासी सुस्ता गाउँपालिका रहनिहार 40 वर्षक रामकिशन चमार आ बर्दाघाट नगरपालिका 3 रहनिहार 32 वर्षक दिलीप चौधरी के अवस्था चिंताजनक रहल जिला प्रहरी कार्यालय नवलपरासी जनौलक अछि। घायल सबके भरतपुर में इलाज भ रहल पुलिस के कहब अछि। आइ कार्तिक कृष्ण त्रयोदशी अर्थात धनतेरस। एहि दिन आयुर्वेदक प्रवर्तक धनवंतरी धनक देवता कुबेर के जन्मोत्सव आ यमराज के पूजा सेहो कयल जाइत अछि। एकर संगे धातु के सर सामान समेत खरीद करबाक परंपरा अछि। एक रिपोर्ट। कार्तिक महीना के कृष्ण त्रयोदशी के धनतेरस मनाओल जाइ छै। ई पाबनि दियाबती औनाई के पूर्व सूचना दै छै। एहि दिन नया बर्तन खरीद करब शुभ मानल जाइ छै। धनतेरसक दिन मृत्यु के देवता यमराज आ भगवान धन्वंतरी के पूजा के महत्व सेहो रहल छै। एहि दिन आयुर्वेद प्रवर्तक धन्वंतरी के आ धनक देवता कुबेरक जन्मोत्सव मनाओल जाइ छै। स्वास्थ्यके स्थान धनसँ ऊपर मानल जाइ छै, तेँ दियाबातीमे सबसँ पहिने धनतेरसक महत्व देल जाइ छै। धर्मशास्त्रमे वर्णित कथा अनुसार समुद्र मंथन के समय कार्तिक कृष्ण त्रयोदशी के दिन भगवान धन्वंतरी अपने हाथमे अमृत कलश लऽ कऽ प्रकट भेल छल। भगवान विष्णु धन्वंतरी के अवतार लेने छल। भगवान धन्वंतरी के प्रकट हेबाक उपलक्ष्य में धनतेरस पाबनि मनाओल जाइ छै। आइ धनतेरस के दिन छै। आइए के दिन में धन्वंतरी भगवान के प्रादुर्भाव भेल रहनि और धन्वंतरी भगवान समुद्र मंथन के समय में नाना प्रकार के चीज सब उत्पन्न भेलै, नाना प्रकार के धन सब ओतऽसँ अयलै, लक्ष्मी जी स्वयं आयल छथिन। ओही समुद्रसँ धन्वन्तरी भगवानके प्रादुर्भाव भेलनि। धन्वन्तरी भगवान भगवानके स्वयं अंश छथिन। धन कहल जाइ छै शास्त्रमे ब्रह्म वैवर्त महापुराणमे नारायणांशो स्वयं भगवान। धन्वन्तरी भगवान जे छथिन से नारायणके अंशे छथिन और आयुर्वेदके प्रवर्तक छथिन। आयुर्वेद शास्त्र के प्रवर्तक धन्वन्तरी भगवान, हिनके लऽ कऽ आयुर्वेद में आइ जे मनुष्य स्वस्थ छथिन, धन्वन्तरी भगवान के कृपा से संपूर्ण संसार स्वस्थ छथिन। और एहि दिन में लक्ष्मीके सेहो आगमन ओहिसँ तऽ कोजागरत पूर्णिमेसँ भऽ जाइ छै, लेकिन विशेष आगमन धनतेरसके दिनसँ होइ छै आओर लक्ष्मी पूजाके दिन तक विशेष आगमन लक्ष्मी जीके रहै छथिन। आइ धन्वन्तरी भगवानके रूपमे, काल्हिखन कालीके रूपमे, परसूखन लक्ष्मी जीके रूपमे हुनकर प्रादुर्भाव होइ छनि। आओर आइके दिनसँ नया नया भाड़ा बर्तन सब, नया नया गरगहना ई सब कीनऽके दिन शुरुआत भऽ जाइ छै। तेनाही एहि साल सुवर्ण सेहो कीनऽके बढ़िआँ दिन छै, पीतल कीनऽके बढ़िआँ दिन छै, ताम्बा यदि कीनल जाय सेहोके लेल बढ़िआँ दिन छै, चाँदीके लेल बढ़िआँ दिन छै। विशेष कऽ कऽ सुवर्णके लेल सबसँ नीक दिन मानल जा रहल छै। धनतेरसक दिन नेपालक मधेशक संगे भारतमे नयाँ नयाँ भाड़ा बर्तन आ सोन चानीके गौर गहना किनबाक परम्परा छै। एहि क्षेत्रमे समाजक उच्च, मध्यम आ निम्न सब वर्गक व्यक्ति सब अपन क्षमता आ इच्छा अनुसार धातुके सामान खरीद करै छै। एहि दिन एना कऽ धातुके सामान खरीद करबाक परम्पराके शुरुआतक विषयमे कोनो निश्चित प्रमाण नहि छै, मुदा धन्वन्तरीके प्रादुर्भाव समुद्र मंथनसँ भेल आ उत्पन्न होइत काल ओ हाथमे अमृतसँ भरल कलश लऽ कऽ अयलाके कारण एहि दिनके भाड़ा बर्तन खरीदबाक लेल शुभ मानल जाइ छै। मान्यता छै हिन्दू धर्म अनुसार कि लक्ष्मी पूजाके शुरुआत धनतेरस दिनसँ होइ छै। आइके दिनमे किछु सोन चाँदी या किछु एहन धातु किनलासँ आर्थिक रूपसँ जे छै से उन्नति होइ छै लोकके या धन बढ़ै छै, तेहन एकटा मान्यता जस्ट ताहिके लेल कीनल जाइ छै। ई एगो परम्परागत शुरुएसँ चल आयल है जे आइ धनतेरस है, ओहि दिनके धन घरमे आबे, ओहिके लेल लोग धनतेरसमे कोइ भारे बर्तन भए गेल, कुछो भी धन मतलब घरमे अयलक, कोइ मतलब गाड़िए किनलक, कोइ मतलब अथी सोने चाँदी किनलक, वैसे ही ओहीके लेल परम्परागत ई एक आदमी किनलक तऽ ओहिके बदलामे की होइ छै जे देखलक ओकरा लै तऽ ओ दोसर आदमी ओहि देखा सुनसँ सब आदमी वैसे ही धनतेरसमे सामान किने लागी एक चीज रहल आओर बाजारमे भीड़ भाड़ भी ओही ढङ्गसँ होइ रहल। धनतेरसक दिन अपन सामर्थ्य अनुसार कोनो चानी अथवा आओर धातु खरीदबाक बहुत शुभ मानल जाइ छै। एकर संगे एहि दिन आभूषण सहित सेहो किनबाक परंपरा छै। आजकल मोटरसाइकिल, मोबाइल, साइकिल सहितक धातुसँ बनल सामान आ यंत्र सेहो एहि दिन खरीद करबाक परंपरा बढ़ऽ लागल छै। एकर संगे धनतेरसक दिन संध्या कालमे यमराज के इंकित कऽ एकटा दिया बारि कऽ घरक दुहारि पर राखल जाइ छै। यमराज के घर भीतर नहि पैसा आ ककरो दुख नहि देबऽ पूजा कयल जाइ छै। तें ई पाबनि के स्वास्थ्य आ दीर्घायु संग सेहो संबंध रहल अछि। धनतेरस पाबनि संग जुड़ल गेल एकटा लोक कथा सेहो रहल छै। कोनो समय राजा हिमालय के एक ज्योतिषी ओकर बेटा के विवाह भेला 4 दिन में साँप काटि कऽ मृत्यु हेबाक कहने छल। ताहि दुआरे विवाह पश्चात हुनक कनिया पति के बचेबाक हेतु गहना गुड़िया के बड़का पहाड़ बनौने छल, जाहि पर साँपक रूप में आयल यमराज चढ़ नहि सकल आ यमराज खाली हाथ घुरल छल। एना कऽ राजकुमारी अपन पति के जीवन रक्षा केने छल। इहे घटना बाद लोकसभ अपन अपन घरक सदस्य के आयु, आरोग्य आ सुख समृद्धि के लेल धनतेरसक दिन साँझ में यमराज के बाट छेक कऽ दुहारि पर दिया बारै छै। आर्य संस्कृति में स्वास्थ्य के धन संपत्ति सँ महत्वपूर्ण वस्तु के रूप में लेल जाइ छै। तें समृद्धि के देवी लक्ष्मी के उपासना सँ पहिने यमराजक उपासना कयल जाइ छै। अपन टीवी ब्यूरो, जनकपुर धाम। दियाबती आइसँ शुरू भेल अछि। दियाबतीक पहिल दिन आइ धनतेरस पाबनि मनाओल गेल अछि। एहि दिन नया धातु किनबाक परंपरा अछि। एहि संदर्भमे सर्वसाधारण सबसँ पूछने छलहुँ धनतेरस के महत्व की छै। अहाँक बात जहिनाक तहिना। जे धन के एगो देवी के रूप में प्रख्यात छथि, हुनका वर्षों वर्षसँ हिन्दू लोग पूजा आजा करैत अबै छथिन। एहि पूजाके क्रममे ई जे दीपावली पर्व छै, दीपावली पर्वमे हरेक चीजके भण्डारण कऽ कऽ लक्ष्मीके प्रसन्न करऽके लागि अपनेके धनतेरस, जेकि धनके नामसँ सेहो प्रख्यात छै, एहि लऽ कऽ जे छै धनतेरसके दिन लक्ष्मीके खुशी करऽके लागि प्रत्येक घर घरसँ सोन चाँदी बर्तन भाड़ा कीनऽके बहुत पहिनेसँ एगो चलन छै, परम्परा छै। हमरा सबके परम्परा छै ई दशैंमे, ई दीपावलीमे सब दिनसँ जे हइ से एक दोसराके देखलासँ अपनहुसँ हमर सबके परम्परा हइ कि जे हइ से कीन कऽ जे हइ से घरमे लेलक। एगो लक्ष्मीके रूपमे जे हइ से धन जे हइ से किछु ने किछु कीनक चाही घरमे, जे हइ से कोइ गाड़ी किनलक, सोना किनलक, सर सामान किनलक, सब दिनके लेल जे हइ से लोक रखलक जे हइ से। आइ धनतेरस है, लक्ष्मी जी के पूजा है। आइ नया वस्त्र, नया मिठाइ, नया कोनो सामान कीनऽ के छै ना। धनतेरस सब दिन से मनाइल है, तऽ सब दिन से कीनै छै लोक। बाबू मायके, दादा बाबा से परम्परे है कि सालमे एगो कमसँ कम कोनो चीज, बर्तन कुछो होइ, ओ कीनैके चाही, तऽ सब कोइ कीनै है। लक्ष्मी जी दुआरे लक्ष्मी पूजा होतै, ओहिके माने दुआरे लक्ष्मी जी खरीदल जाइ छै। दीपावली दिन पूजा कैली लक्ष्मी, ओहिके लेल। ई धनतेरस दिन आइके दिनमे एकटा छोट दीपावलीके रूपमे मानल जाइ छै आओर लक्ष्मी जीके पूजा करऽके लेल घर भितराबऽवला सामग्री, सम्पत्ति घर भितराबी से सोचिकऽ आइके दिनमे पूजा पाठ करऽसँ पहिले भितरायल जाइ छै। आओर खास कऽ कऽ आइके दिनमे जे अन्नके, जतेक ज्यादा अन्नके पूजा कए, ओतेक ज्यादा साल भरि बढ़ोतरी रहै छै। सोचि सोचि कऽ अन्न आओर धन दुनू आइके दिनमे भितरायल जाइ छै आओर पूजा कयल जाइ छै। एहि बीच दीपावलीक पहिल दिन आइ कौआके सेहो पूजा आराधना कयल गेल अछि। विशेष कऽ पहाड़ी समुदाय एहि दिन कौआके पूजा करैत आयल अछि। एहि दिन कौआके निमन निमन चीज खियौला पर नीक संदेश लऽ जेबाक विश्वास कयल जाइत अछि। कौआके यमदूत आ प्रकृतिक कुचिकार के रूपमे सेहो कहल जाइत अछि। आइ भिनसरसँ राजधानी के उत्तर पूर्वी भेग स्थित कागेश्वरी महादेव मंदिर में कौआ रूपी महादेव के पूजा करबला भक्तजन सबके भीड़ भाड़ लागल छल। यमराज सेहो 5 दिन अपन दैनिक काज स्थगन कऽ बहिन यमुनाक घर में अतिथिक रूप में बैसलासँ एहि पाबनि के यम पंचक सेहो कहल जाइत अछि। कौआ पूजा के अवसर पर आइ काठमांडूक रत्न पार्क में कौआ सम्मेलन कयल गेल अछि। हिंदू सभक बड़का पाबनि दियाबती के पहिल दिन कौआ पूजाक अवसर पर पहिल दिन कौआ पूजाक अवसर पर इलाम के रमेश दुलाल कौआक आवाज निकालि कऽ बहुते संख्या कौआ बजा कऽ सम्मेलन केलनि अछि। राष्ट्रीय संगीतकर्मी संघ आयोजना केने सम्मेलन में दुलाल कौआक आवाज निकालला के बाद 300 सँ बेसी कौआ सब रत्न पार्क में जमा भेल छल। कागे उपनाम पौने दुलाल हरेक साल कौआ पूजाक दिन कौआ सम्मेलन आयोजना करैत आबि रहल छथि। एहि अवसर में दुलाल अपना संविधान नहीं बनल समय, संविधान सभा आ नाकाबंदी लगाओल गेल समय भारतीय दूतावास घेराव कर सेहो कौआ बजौने स्मरण करौने छलनि। दियाबती के पहिल दिन कार्तिक कृष्ण त्रयोदशी के दिन पहाड़ी समुदाय से कौआ पूजा कयल जाइत अछि। कौआ के सूचना संवाहक के रूप में स्मरण करैत करैत एहि दिन परिकार सब खियाल जाइत अछि। कौआ के यमदूत के रूप में सेहो लेल जेबाक शास्त्रीय मान्यता रहैत आयल अछि। जनकपुर धाम स्थित जानकी वृद्धाश्रम में रहल वृद्धा सबके लत्ता कपड़ा सहितक सर सामान वितरण कयल गेल अछि। दीपावली आ छठि पाबनि के अवसर पारि कऽ आई आश्रम के संचालिका सीता अधिकारी लत्ता कपड़ा, चप्पल सहितक सामान वितरण केलनि अछि। आश्रम में रहल वृद्धा सबके भोजन सेहो कराओल गेल छलनि। हाम्रो घर घर परिवारमा सबैले आफ्नो आफ्नो घरमा रमाइलो गरेर, सबैले आफ्नो आफ्नो घरको परिवारलाई लत्ता कपडा दिएर मनाउँछन् भने अब म चाहिँ यही आश्रममा काम गरेको नाताले मेरो आमाहरू जस्तो भएर मैले आफ्नै यो वृद्धाश्रम मेरो आफ्नै परिवार हो भनेर म आमाहरूलाई लत्ता कपडा दिएर, रमाइलो गरेर अनि म मनाएको छु। विभिन्न कारण आ बाध्यता से घर परिवार से अलग रहल वृद्धा सबके दीपावली आ छठि पाबनि में खुशी देबाक लेल लत्ता कपड़ा वितरण केने संचालिका अधिकारी बतौलनि अछि। वृद्धाश्रम में एखन 15 गोटे रहल छथि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सब प्रदेश में प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल स्थापना करबाक राज्य मंत्री यादव के प्रतिबद्धता। श्रीमान मलेशिया में दोसर विवाह केने 15 वर्ष के बाद थाहा पौला के बाद सिरहा के एकटा महिला समस्या में वार्ड अध्यक्ष नागरिकता के लेल सिफारिश नहीं केलक। आ बजेट अभावक कारण तोकल गेल समय में निर्माण काज सम्पन्न कर नहीं सकल नेपाल निर्माण व्यवसाय महासंघक स्पष्टीकरण। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब अन्य बाकी समाचार। देश संघीय संरचना में गेला के बाद प्रदेश नंबर 2 सहित तराई मधेश के समेत आब पर्यटन केंद्र के रूप में विकसित कर अतौका युवा सब आगा बढ़ल अछि। तराई मधेश से प्रतिनिधित्व करवला देश विदेश में विभिन्न पेशा में कार्यरत रहल युवा सब आब पर्यटन विकास के लेल अग्रसरता देखौलक अछि। एक रिपोर्ट। देश संघीय संरचना में गेला के बाद प्रदेश नंबर 2 सहित तराई मधेश में रहल धार्मिक धरोहर आ गंतव्य सब के साथे मधेश के समेत आब विश्व पर्यटक सभक लेल आकर्षण के केंद्र बनाब अतौका युवा सब अग्रसरता देखौलक अछि। एहि काज में देश के मात्र नहि भ विदेश में समेत रहल मधेश के युवा सब के अग्रसरता देखल जा रहल अछि। अमेरिका में रहल जनकपुर के युवा सभक संस्था कोड फॉर नेपाल स्थानीय विभिन्न संस्था सभक सहजीकरण में किछु दिन पूर्व सँ विजिट जनकपुर.com आ डिजिटाइजिंग जनकपुर अभियान शुरू कऽ चुकल अछि। तहिना अमेरिका में रहल किछु युवा सबके लगानी आ पहल में विजिट मधेश नेपाल अभियान पर्सा के बीरगंज सँ शुरुआत कयल गेल अछि। त्यसै क्रममा म पनि परिचय गर्न चाहन्छु। फेरि पनि सबैलाई धेरै धेरै नमस्कार र यो कार्यक्रममा स्वागत। म ओम प्रकाश। एहि अभियान में प्रदेश के 8टा जिल्ला मात्र नहि भऽ कऽ चितवन, मकवानपुर, रूपन्देही, नवलपरासी, कपिलवस्तु, सुनसरी, मोरंग आ झापा सहित तराई मधेश के 22 जिला के पर्यटन संभावना बोकने धरोहर सबके इंटरनेट में प्राथमिकता मिलाब आ विश्व पर्यटक माझ चिन्हाव के अभियान स्वरूप विजिट मधेश नेपाल अभियान शुरू कयल गेल अछि। एहि अभियान में अमेरिका में रहनिहार मधेशी युवा सब अमित शाह, डॉक्टर विनोद शाह, सुनील शाह, सत्येंद्र शाह आ राज सर्राफ रहल छथि त नेपाल में सहजीकरण के जिम्मा बीरगंज के युवा नेता ओम प्रकाश सर्राफ के देल गेल अछि। बीरगंज में अभियान के उद्घाटन करैत प्रदेशक उद्योग, पर्यटन तथा वन राज्य मंत्री सुरेश कुमार मंडल मधेश में पर्यटन के लेल महत्वपूर्ण रहल स्थल आ धरोहर सबके मार्केटिंग कर सकल गेल त सफलता आर्थिक संपन्नता संभव रहल धारणा रखलनि। कुरा यसलाई हामीले मार्केटिङ बनाउन, हामीले खालि यो ठाउँको मार्केटिङ गर्न सकेका छैनौँ। युरोपबाट, अमेरिकाबाट आउने पर्यटकहरूको सेड्युलमा मधेस कहिले पर्छ, यो मुख्य कुरा हो। काठमाडौँ आउने बित्तिकै त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलमा जुन किसिमको वातावरण हेर्छन् उनीहरूले, खास गरी ट्याक्सीवालाहरूको, त्यसपछि एयरपोर्टका कर्मचारीहरूको व्यवहार, त्यहीँबाट नेगेटिभिटी सुरु हुन्छ, तिक्तता सुरु हुन्छ। मलाई लाग्छ केही कुराहरू त्यहाँ पनि सुधारको आवश्यकता छ। त्यसपछि ट्याक्सीवालाले जुन एउटा बार्गेनिङ गर्छ, मलाई लाग्छ त्यो वेलकमिङ इन्भाइरोमेन्ट होइन, त्यो एउटा अतिथिलाई सत्कार गर्ने संस्कार त्यो होइन। राज्य मंत्री मंडल पहाड़ में रहल पर्यटन स्थल सबके मार्केटिंग टैक्सी चालक सब त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थले से शुरू कर रहल बात मधेश के युवा सबके समेत बुझ धारणा रखने छलनि। ओ मधेश के पर्यटन के केंद्र सबके पर्यटक के शेड्यूल में केना के पारल जाए ओहि के लेल प्रचार प्रसार आवश्यक रहल कहैत अभियान के सराहना कयलनि अछि। कोही पर्यटकको शेड्यूलमा शिवरङगढ, गढीमाई, लुम्बिनी, जनकपुर, सकरा कसरी पार्ने, यसको निम्ति हामीले वातावरण बनाउनुपर्छ र त्यसको निम्ति हामीले पोजिटिभ इन्भाइरोमेन्ट, पोजिटिभ फ्लेभर दिन सक्नुपर्छ। त्यो भएको छैन। हामी आफ्नो चिजलाई आफै धेरै नकारात्मक प्रचार गर्न सिकाएको छौँ। मलाई लाग्छ हामी यहाँ अलिकति आफै पनि करेक्सन गर्नुपर्ने हुन्छ। अभियान के उद्घाटन समारोह में बजने मधेश मामिला जानकार चंद्र किशोर झा मधेश विविधतापूर्ण रहला सँ अनेको संस्कृति अपन अपन ठाम के अलगे महत्व रहला सँ गौण रहल स्थानीय स्रोत साधन आ विशेषता सबके मात्रे प्रचार प्रसार कयल जाय त पर्यटन के विकास होबाक धारणा रखलनि। अब मधेस त जसरी नेपाल जस्तै यो आफैमा विविधतापूर्ण छ, यसको लामो छ, पूर्वदेखि पश्चिमसम्म, भद्रपुरदेखि कञ्चनपुरसम्मको विविधता छ। यहाँ नेपाल जो छ त्यो चाहिँ मधेसमा छ। पहाडी पनि छ, मधेसी पनि छ, थारू पनि, मुस्लिम पनि, सन्थाल पनि, कोच पनि, विविधता छ हाम्रो बिचमा। भाषाको आधारमा अवधको आफ्नै संस्कृति छ। प्रतिष्ठित व्यापारी समेत रहल वीरगंज महानगरपालिका प्रमुख विजय कुमार सरावगी पर्यटन क्षेत्र एकटा व्यापारे रहला सँ 100% जीडीपी में ग्रोथ करबाक दावी केलनि अछि। ओहि के लेल पूर्वाधार विकास करनाइ आवश्यक रहल हुनक कहब छलनि। बिजनेस हो टुरिज्मको सेक्टर, यो 100% जीडीपीलाई ग्रोथ गराउँदो रहेछ। यसमा तपाईँले चाहिँ इम्पोर्ट केही चिज गर्नु पर्दैन, ठिक छ, त्यसका इन्फ्रास्ट्रक्चरहरू बनाउनुको लागि तपाईँले केही साधनहरू ल्याउनु पर्न सक्छ होला, तर त्यसपछि 100% गयो। अहिले वीरगञ्जमा टुरिज्म कहाँ गरौँ कहाँ गरौँ गर्दा गर्दा लास्टमा एउटा मैले अस्ति जाँदाखेरि त्यो बिरुवा गाउँपालिका। कार्यक्रम में उपस्थित भारतीय महावाणिज्य दूतावासक महावाणिज्य दूत बीसी प्रधान मधेश आ मधेसी के आर्थिक स्तर पर्यटन क्षेत्र से उठत, त्यहाँ भारत सरकार मधेश के पर्यटन विकास में केहनो सहयोग करबाक आश्वासन देने अछि। 1 to 2 million people, given the potential of Nepal, its tourism is extremely, extremely, so marginal. So there is a huge, huge growth potential. I feel that enough work has, the minimal work has not been done to provide the connectivity, the road connectivity, the air connectivity. अभियान में प्रदेश नंबर 2 के 8 जिला मात्र नहीं भ मधेश के 22 जिला के युवा सब के अभियानी के रूप में जोड़ल गेल संयोजक ओम प्रकाश सर्राफ धारणा रखलनि। कार्यक्रम में अमेरिका से अभियानी राज सर्राफ वीडियो कॉन्फ्रेंस से अभियान के विषय में सहभागी सबके स्पष्ट केने छलनि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम। सरकार सब प्रदेश में प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल स्थापना करबाक योजना आगा घुसकौलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री डाक्टर सुरेंद्र कुमार यादव सब प्रदेश में प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल स्थापना करबाक योजना सार्वजनिक कयलनि अछि। राष्ट्रीय आरोग्य दिवस तथा धन्वंतरी जयंती के अवसर पर आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ प्रादेशिक अस्पताल सब प्रदेश में स्थापना करबाक लेल मंत्री परिषद बैसार में प्रस्ताव राखल गेल सेहो जानकारी देलनि अछि। आयुर्वेद अस्पताल में लगानी करबाक लेल सरकार उपयुक्त वातावरण निर्माण करबाक तैयारी क रहल राज्य मंत्री यादव के कहब छलनि। विभागले चाहे हाम्रो केन्द्रको निर्णयले होस् चाहे प्रत्येक प्रदेशमा एउटा प्रादेशिक एउटा राम्रो अस्पताल बनाउने, सातै प्रदेशमा जसले राम्रो मेसेज जाओस् र एउटा हस्पिटलको राम्रो मात्र आयुर्वेदको अस्पताल। राज्यमंत्री यादव सब गाउँपालिका में सेहो आयुर्वेद अस्पताल स्थापना कर विलम्ब नहि करबाक सेहो बतौलनि अछि। ओ आयुर्वेद क्षेत्र में जनशक्ति नहि पहुँचला से एकर उचित व्यवस्थापन के लेल आवश्यक तैयारी भ रहल सेहो धारणा रखने छलनि। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन आइ दशैं, दियाबती, छठि पाबनि के अवसर पर चाय पान कार्यक्रम के आयोजना केने छल। उपराष्ट्रपति पुन आइ दुपहर शुभकामना आदान प्रदान आ चाय पान कार्यक्रम के आयोजन केने छल। चाय पान कार्यक्रम में राष्ट्रपति विद्या भण्डारी सेहो सहभागी भेल छलै। तहिना प्रमुख प्रतिपक्षी दलक नेता एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा एवं सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल, वरिष्ठ नेताद्वय झलनाथ खराल, माधव कुमार नेपाल, पूर्व प्रधानमंत्री सब, मंत्री सब, सांसद सब, नेपाल स्थित कूटनीतिक नियोग के प्रमुख लगायत तक सबके समेत सहभागिता छलनि। पार्टी नेकपाक वरिष्ठ नेता नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पाबनि के बाद सरकारक काज गति लेबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। पूर्व प्रधानमंत्री सेहो रहल वरिष्ठ नेता नेपाल बरसात समय सम्पन्न भेलासँ आब सरकार विकास निर्माणक काज के तीव्रता देबाक दावी समेत कयलनि अछि। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन के चायपान कार्यक्रम में सहभागी भेल सरकार जनताक समस्या के संबोधन में विलम्ब नहि करबाक दावी समेत केने छलनि। वरिष्ठ नेता नेपाल सरकार जनताक अपेक्षा अनुसार काज क क आगाँ बढ़बाक विश्वास व्यक्त केने छलनि। बिरालो हुन्छ, रिल्याक्स हुन्छ। त्योभन्दा पहिले बर्सातको मौसम पनि थियो। अब यो सबै सकियो, सकिन्छ। सकिसकेपछि स्वाभाविक रूपमा गियर त बढ्छ। गियर नबढाएर त उपाय, गियर त अहिले चेन्ज भइरहेको छ। यस्तै होस्, काम होस्। यो अझै काज के मूल्यांकन करबाक समय नहि भेल टिप्पणी सेहो केलनि। समाधान का विकल्प सरकार संग हुनक कहब छलनि। कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा समिति में विवाद शुरू भेलै। केंद्रीय कार्य समिति के पेश करवला कहल गेल विधान संशोधन मस्यौदा प्रतिवेदन के अंतिम तैयारी में आइ बैसल विधान मस्यौदा समिति के बैसार में विधान के प्रस्तावना के विषय में सेहो नेता सब बीच विवाद देखल गेल अछि। विधान मस्यौदाक प्रस्तावना, संगठन संरचना लगायत के विषय में विवाद देखल गेल विधान संशोधन मस्यौदा समिति के प्रवक्ता रमेश लेखक स्वीकार कयलनि अछि। ओ उपसमिति तैयार कयने मस्यौदा में समितिक सदस्य सब बीच विवाद देखल गेल कहैत मंगलदिन बैसयवला केंद्रीय कार्य समिति के बैसार में पेश हेबाक कि नहि एहि विषय में नहि कह सकबाक सेहो बतौने छलनि। महासमिति बैसार के तैयारी के विषय में परामर्श करबाक मूल एजेंडा सहित कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के बैसार मंगल दिन दोपहर 1 बजे बजाओल गेल अछि। मुदा बैसार में विधान संशोधन मस्यौदा समितिक प्रतिवेदन पेश हेबाक संभावना घटैत गेल अछि। नेपाली कांग्रेस अगहन 5 गते से 9 गते धरि काठमांडू में महासमिति बैसार बजेबाक तैयारी केलक अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा संयुक्त अरब एमिरेट्स के भ्रमण पूरा कऽ स्वदेश घुरल अछि। दुबई में भेल अंतर्राष्ट्रीय टेलीकम्युनिकेशन यूनियन आईटीयू के कार्तिक 12 से 30 गते धरि चलल 18वां सम्मेलन में सहभागी भऽ मंत्री बास्कोटा आइ स्वदेश घुरलनि अछि। 193 देश सहभागी सम्मेलन में मंत्री बास्कोटा नेपालक दूरसंचार क्षेत्र के भावी योजना प्रस्तुत करबाक संगे प्रगति के विषय में जानकारी करौने छलनि। नेपाल आगा बढ़ौने समृद्ध नेपाल खुशी नेपाली के लेल नेपाल सरकार विभिन्न कार्ययोजना बनौने आ विकास लक्ष्य हासिल कर ब्रॉडबैंड नीति 2071 तथा आईटीई युक्त कनेक्ट 2020 निर्धारण केने लक्ष्य सब हासिल करबाक उद्देश्य राखि कार्यक्रम सब कार्यान्वयन में आनल गेल विवरण सेहो मंत्री बास्कोटा बैसार में प्रस्तुत केने संचार तथा प्रविधि मंत्रालय के सहसचिव तथा प्रवक्ता रामचंद्र ढकाल जानकारी करौने छलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद श्रीमान मलेशिया में दोसर विवाह केने 15 वर्ष के बाद थाहा पौला के बाद सिरहा के एकटा महिला समस्या में वार्ड अध्यक्ष नागरिकता के लेल सिफारिश नहि केलक आ बजट अभाव के कारण तोकल गेल समय में निर्माण काज सब संपन्न करब दिक्कत भऽ रहल नेपाल निर्माण व्यवसायी महासंघ से स्पष्टीकरण। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। श्रीमान मलेशिया में दोसर विवाह केला के बाद करजनहा नगरपालिका वार्ड नंबर 11 के 35 वर्षक अरहुलिया महतो समस्या में पड़ल अछि। करीब 15 वर्ष मलेशिया में रहैत आयल 38 वर्षक श्रीमान किशुनलाल महतो ओतहि इंडोनेशियन लड़की संगे विवाह केला के बाद अरहुलिया और समस्या में पड़ल अछि। करीब 17 वर्ष पहिने सामाजिक परंपरा अनुसार करजनहा नगरपालिका वार्ड नंबर 6 बेतहाक अरहुलिया आ वही नगरपालिका वार्ड नंबर 11 बगहाक किशुनलाल महतो बीच विवाह भेल छल। विवाह के 2 वर्ष के बाद किशुनलाल धन कमाई के उद्देश्य से विदेश गेल छल। फिरता अयबाक आशा में रहल समय श्रीमान विदेश में दोसर विवाह केने खबर सुनला के बाद अरहुलिया के पीड़ा और बढ़ल अछि। अरहुलिया के आब अंश सहितक कानूनी लड़ाई के लेल नागरिकता बनेबाक प्रयास शुरू कयल गेल अछि। मुदा वार्ड अध्यक्ष कपिल यादव नागरिकता के लेल सिफारिश देबऽ नहि मान्य सामाजिक अभियंता सरोज राय उपराग व्यक्त केलनि। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघ बजट अभाव के कारण तोकल गेल समय में निर्माण काज सब संपन्न कर दिक्कत भऽ रहल स्पष्ट केलक अछि। महासंघ आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ निर्माण काज सब बजट अभाव के कारण तोकल गेल मिति में संपन्न कर नहि सकल स्पष्टीकरण देलक अछि। सरकार समय में बजट उपलब्ध कराबऽ नहि सकला से निर्माण काज सब समय में संपन्न कर नहि सकल महासंघ के अध्यक्ष रवि सिंह दावी केलनि अछि। ओ बजट नहि भेल आयोजना सेहो सरकार स्वीकृत केला के बाद तोकल गेल समय में काज संपन्न कर कठिनाई भेल सेहो स्मरण करौने छलनि। अध्यक्ष सिंह सरकार बजट नहि देबाक मुदा जनता समय में काज नहि केने कहि कऽ व्यवसायी के आलोचना कर रहल कहैत उपराग सेहो व्यक्त केने छलनि। कारण भन्दा पनि अन्य कारणहरूले गर्दाखेरि हामीले चाहिँ निर्माण कार्यहरू समयमा सम्पन्न गर्न नसकेको, हुन नसकेको, जुन धेरैजना सभासदले आफ्नो क्षेत्रमा आफ्नो क्षेत्र लानु बजेट किताब पर्ने रब्जानी खरीद एन के व्यवसाय मैत्री बनाब सेहो सरकार केलक अछि। एन के दुरुपयोग क किछु व्यवसाय कहैत महासंघ ओना हो देब सेहो सार्वजनिक संशोधन के विषय में अंतर्राष्ट्रीय चाय उद्योग उपाध्यक्ष सतीश कुमार के अंतर्राष्ट्रीय बाजार में वो के बाजार में निर्यात रोक सेहो सरकार स्पष्ट केलनि। कहैत बढ़ेबाक हेडलाइंस एक डोल्पाक भेरी नगरपालिका जीप दुर्घटना के मृत्यु, विराट साइकिल के ठक गेल। धनवंतरी कुबेर आराधना रहल किनबाक परंपरा। सब प्रदेश में प्रादेशिक आयुर्वेद अस्पताल स्थापना करबाक राज्य मंत्री यादव के प्रतिबद्धता। सीमा में दोसर विवाह के 15 थाहा पौला के बाद सिरहा के एकटा महिला समस्या में वार्ड अध्यक्ष नागरिकता लेल सिफारिश नहि केलक। आ बजट अभावक कारण तोकल गेल समय में निर्माण काज सब संपन्न कर नहीं सकल नेपाल निर्माण व्यवसाय महासंघ से स्पष्ट। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।